आ बालम साहबके आब ओकरा भाग्यमे होतै तऽ बनबे करतै, नहि होतै तऽ नहि होतै, लेकिन भोट जादे हइ। वोट जादे छै? जादे भोट। कथी लए ओकरा? हमरा सबके ने कथु नहि बा, अहाँ बदली ओ बदलै तऽ हमसब सुनली कि बढ़िआँ व्यक्ति। हँ, हमसब गरीब आदमी, हमसब राजनीतिमे रहबै? आब कोइ अपन 10 गोरा बैठली एकठाम, चाहे चाहे दोकानपर, कहीँ बाजारमे गेली तऽ सभ गोरा कहै छै फनिआँ व्यक्ति। हँ, एक बेर ओकरा देखियौ तऽ से बात तऽ हम हमरा अहाँके अभीके फन्ना भोट दै छै से नहि होतै। केतनो कहै छै गरीब आदमीसँ बेसी बुझू ने अहाँके गरीब जादे भिड़ल भोटमे। गरीब सब भीड़ गेल छै? हँ, 12 आना गरीब तऽ नेपालमे अभियो है, 12 आना गरीब, 4 आना धनिक होतै। 4 आना धनिक छै? हँ, तऽ लू से ओ कांग्रेसोमे दऽ सकै छै गरीब सब। कहतै कम्युनिस्टेमे दऽ सकै छै। हँ, जे नेतागिरी करैए तऽ ओकरा कड़ा मिलतै, तऽ ओ सब अपन अपन पार्टीके घुमैए खाइए। हँ, एहिमे भोट देबै, ओहिमे देबै, ओहिमे देबै, तऽ जनता सबके कहै छै हँ देबै की।